बाहर सोहार लै छी घर सब बबली कतऽ है हमर ओहो कतऽ नहीं है ए काल्हि लऽ गेल रहे हूँ काकी देखै छी लऽ जाइमे लऽ जाइगी लेकिन जे दऽ अयतै से कहाँ होइ है आबना में कनिया है कनिका झाड़ू दा कनिका बढ़नी दा तऽ कनिका फल्ला दा 10 टा गारि पढ़ैके मोन करैया भोरे भोरे जाइ आशीर्वाद दऽ देबै लेकिन नहि गारि पढ़बै। साउन चढ़ि गेलै, फर्स्ट साउन है गेला गारि पढ़ी के करू। जा। कथी जा? कतऽ गेल छलियै ई? गेल छली मैदान कर। तब ठीक है, एगो बात कह। कथी? आइ साउन चढ़ि गेलै। हाँ तऽ हम नाचू। कथी कहै छै कर हमरा? सब दिन जे तांडव करै छै नचै छै ने, उहे दिया कहै छी। सुन न पहिले, देखियौ अहाँ सब दिन तऽ पीबे खैबे करै छी नहि? तऽ कोन सार के हम पी लेलियै? अपने कमाई के पी छी। हाँ, अपना कमाई के पी छी। आइ से साउन चढ़ि गेलै आ साउन में लोक नहि माछ मांस खाइ, नहि दारू पानी पियै है, आ कते कोइ खाइ है, लेकिन अहाँ बाजि दियौ, हमहूँ बाजि देब। गई लोक के ढौआ नहीं तऽ खेते कथी सार माछ मांस? हाँ, झूठे के साउन के बहाना लगेलक। आ हमरा तऽ ढौआ है तऽ दारुओ पी छी, मांसो खाइ छी, माछो खाइ छी, अंडो खाइ छी, मुर्गो खाइ छी। ओहन ढौआ के कहिया खर्चा करे के है? उ ढौआ ताबे सैंत के राखि दियौ आ भादो जैतै तऽ भादो में खाय पिए। कैला तोरा बाप के हम उ ढौआ पठा दियौ? हम कमेने छी, हमर बाप कमेने, हमर बाबा कमेने, ई रूपचनमा खेतै बस। खेतै एहिके मतलब हमरा से प्यारा दारू। अब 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 कथी आँय? हम कहै छी कि एहि महीना बाढ़ि देतै तब दशईं में चलब दुनू के बाबा धाम। नहि, एकरा तऽ पीनाइ जरूरी है। 11 महीना तऽ पीबे करै छियै, एक महीना जे नहि पीबै तऽ कोन सा विपत पड़ि जेतै? 11 महीना पीबे करै छियै, एक महीना पीबे करबै तऽ कथी भऽ जेतै? ठीक है, हम सब बात बुझि गेलियै। एहि घर में हमर कोनो जगह नहीं है, हम जाइ छी। सुनू ना। कथी? कनिको कनि नरम से बाजू ना। नहीं नहीं, हम कैला नरम से बाजू से कहू तो पहले। आय अहाँ जब पीबे करै छी हर महीना, कहै छी कि मौगी हमरा थकान हा, हमरा आदत हा, हम कहै छी, ठीक है मर्दाबा मानुष है, पी लेतै कथी होतै, लेकिन साउन में भोला बाबा के दिन अबे तो नहीं पीबे तो कथी भऽ जेतै? आय नहीं, आ पियब तऽ देखियौ हम कहियो साउन में नहीं खाइ पियै छी माछ मासु कुछो नहीं, हम पूरा सादा खाना खाइ छी। मंजूर हाथ तऽ बोलू नहीं तऽ हम जाइ छी। हमरा बहू के जे मंजूर रहत से हमरो मंजूर है की? तऽ देखियौ हम कतौ नहीं निकलब तऽ घर से केला, अहाँ घर से निकलब तऽ अहाँ पिए निकलबै। रे बा, अहाँ के क्रिया का कहै छी? हाँ। जब अहाँ कहली सावन में नहीं पीऊ, 11 महीना पीऊ, हम 11 महीना पियब, सावन में नहीं पियब। ई भेलै ने हमर घर वाला वाला बात। देखियौ सावन में नहीं खाए पिए पड़ी तब ने भोला बाबा ऊपरी से देखते तऽ कथी हाँ ई सब असली भक्त है। कहाँ कतौ है, कतऽ से कहैत रहे? मर्दवा भोरे भोरे पी ले ने छै, भगवान थोड़े नजर अभी, भगवान तऽ ऊपरी से देखैत होतै सब लीला। हे भरि साउन माछ मांस के नाम नहीं लेब। ओना तऽ हमरा मांस बगैर नहीं बनी है, लेकिन साउन में नो माछ मांस। ओके ओके। तनी साबुन दऽ देब, हाथ में तिया लै छी। क्या तैया तऽ केना यहाँ हमरा भीड़ देलियै या? देह में एलक, हमरा देह में सटल। आब हमरा फेरो न है प्रति पपिया हवा। लवा सब अपने ताले नचिए। ला जल्दी ला। बुझा गेलै साउन में नहीं खाए पड़तै, नहीं तऽ मौगी से बढ़ि कऽ किया हमरा एहि दुनिया में नहीं खेबै हम। ला ला जल्दी ला। खाउ है सब, जे जे मन लगै छै से करो। घर में हमर कोनो वैल्यू रहि गेल छै? हम तऽ मनुखे नहि छियै, हम जानवर छियै घर में केना। बाबू कहलिए खा लेत ना। जा खाइए अपने, हमरा नहीं खाइके है, जा। जा, 10 बज गेलै तऽ आब कभी खैतै? ओहन घास भूसा खाइले हम नहीं जाइ छी। कहलिए मौस आनै ले तऽ नौटंकी करै छै घर पर, नौटंकी। नहीं नहीं बाबू, ई हमरा एगो बात कहू तऽ साउन महीना में के माछ मांस खाइ है? हम खाइ छी हम। चलो तऽ बाजार पर हंडी के हंडी माछ आ हजारो हजार मुर्गा कटे, लोग मुंह के बंद कर लेने छै। हे बाबू, जे साउन महीना में माछ मांस खाइ ने ओकरा बहुते पाप लेखै है। हम पापिए रहब लेकिन खायब। आयो बाबू, अहाँ सन सन बूढ़ आदमी सन तऽ कंठे लेने रहे, वैष्णव रहे, अहाँ के कोन शौक हबा? हाँ, जकरा उपाय नहीं से लेते हम खेबै। आ लोग कैला बूढ़ में नहीं खाइ छै माछ मांस से हम जानै छियै ने। हमरे जे उमिता रहे बिल्टू, खलकै एक दिन मांस नहीं पचलै, ढक ढक छेड़लकै, तकर बाद ओ कंठी लऽ लेलकै। नाटक सिखाइ छै सर हमरा। आ जेकर अंतरिये कमजोर रहतै ओ की खेतै? हम तऽ बाघो बचा लेबै, छोड़ा ने। नहीं नहीं, एकर अंतरी बड़ मजबूत है। हाँ तऽ साग केने छ ने, जा तू सब खइह, हम नहीं खायब। तऽ अगबे साग कहाँ केने छै बाबू? आलू परोड़ के तरकारी, दालि भात, साग केने छियै। दीदी के परोड़ कोनो तरकारी छियै? सार एते तऽ बिया रहै छै, सार गिट्टी जकाँ करैया खैबाजी में। हम खायब। नहीं नहीं, परोर के बिया गिट्टी जना गरे है आ माउस के हड्डी नहीं गरे है। हड्डी के तऽ हम चिबैयो के फेंक दै छियै, लेकिन ओ बिया हम नहि खाइ छियै। जा ने तू सब, हम नहि खेबै, हम भुखले रहबै, मरि जेबै। जा तू सब, जा। ए, नहीं खैते नहीं खैते। जा साला, अपने घर में भूखे रह पड़ैये। एकटा कोई बात नहीं सुन रहलियै, अपने जिद कर रहलियै। रह, पाइ मंगाबियै घर से कोई, तब हम देखै छियै सबके बाप के बियाह। खेबै तऽ हम तऽ मौस से पेरबो हेतै तऽ खेबै, चार सुपटियो धोर खेबै, लेकिन हम खेबै माछे मौस दे भऽ जाय। सार सब कोई बाजार जाय है जे हमर मन देख के छटपटाई है, लेकिन की करू, बहू के मुंह देखू कि माछ के मुंह देखू? ना, भरि सावन माछ के मुंह नहीं देखबे। अगर माछ के मुंह जे देख लेली धोखो से तो बहू के मुंह भरि सावन देखने ला नहीं मिलते हमरा। केनाहितो के दिन बीते जेते, एके महीना के तो बात है, 2 दिन तो ओनाहितो कटि गेलै। हमरा लायक कते ढौआ है से की करू नहीं करू, हमरा तऽ फुरेबे नहीं करी है। जाइ छै आइ रूपचन भैया के मंगेबै आ दुनू कोई एके बैठान में पूरा ढौआ उड़ा देबै। सबसे पहिले जींस दऽ देबै फिटिंग करे। मन में तो खाली ओतने चले है, मुर्गे माछे अंडे दारू। रूपचन भैया। अरे सर, कथी भेलो? चल ना। कतऽ? कतऽ? हम कहले नहीं रहियो कि 20 गते के हम गाम पर से अयबो तऽ हमरा लग बड़ ढौआ रहतो। हाँ तऽ तोरा ढौआ होता, कथी हम लूट लियो? और लूट नहीं ला, चल ना, आई हाथ है, बैठी छी होटल में। रो तोरी के, दोसर दिन ढौआ नहीं रहे छले तऽ कुदैक के चलि अबै छले, आइ कहै छै जाय तऽ मुँह सुठबै रे। कथी भेलो? नहीं, सावन में नहीं खेबो हम। सावन में नहीं खेबो हम? बाबा धाम जेबे हम, हमर कनिया जेते ना, तब कहलकै 11 महीना पीबे करै छी, 1 महीना छोड़ि दियौ, नहीं पीबो बुआ। चो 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 चो। 1 महीना सावन में नहीं पीबो? रे, सावन में नहीं पीबो, नहीं माछ खेबो, नहीं अंडा खेबो, मांस खेबो, कुछो नहीं। आ जाय के मन करी हो? कतऽ? अड्डा पर मन करी हो से कह न पहिने, और हर बीमारी के इलाज है ने। जो अर्जुन, तोरा ला हम कथी झूठ बाजू? सब दिन तोरा जने पीने खेने छी, ओना हमर मन नहीं माने, लेकिन मन के मनेने छी की घर वाली तो नहीं माने। से है तू 1 महीना 12 चाहे 1 साल 12, जाबे तक तोहर मन में माछ मछली दारू सारू चलते रहतो। हाँ। तो तोहर मन शुद्ध भेलो? तू ही कहत, मेन मन में रखना ही छा, आ तब कहबो जे हम ज्ञानी पंडित बन जाए तऽ भेलै। मतलब मन में हमरा चितेते के मतलब हम बार नाय नहीं भेलै। आइ हो, आ एकटा बात कहत, तोरा मन में चली हो कथी? रो अर्जुन, सही में पूछे छे ना तो हमरा मन में चले कथी अखनी? हाँ। जेना अपना रोहु माछ नहीं फ्राई करी छलिए? हाँ। पिछला पीस जे ललका रहै छलै, एकदम लाल झुरगर से। हाँ। मुर्गा के जे सौंसे फेला जे तरबै छलिए। हाँ। से याद। आरो? आ उ जे खसी के मांस जे पोटी वाला नहीं खाइ छलिए, हड्डी वाला सुरेक सुरेक क। हाँ, टोटी वाला। हाँ, हड्डी के बीच में जे सुरके छलिए। हाँ। उ याद अबै। दू मन में जब एते चीज चलबे करी ह त कैला झूठो के देखाबै छ भगवान के बाढ़ के जे हम कुछो नहीं करी छी? तू चल, कुछो नहीं होते। बात बुझल, हमर घरवाली मना कर देने, बुझलिए? ओ कने नहीं खाए के लागी। आई हो, उ कह देलको तू नहीं करबह? क्रिया धऽ देने है, बात बुझ न। ए आई हो, क्रिया त जहिया तोहर बियाह नहीं भेल रह त तोहर माइयो धरो क्रिया, त कथी मरि गेलो? नहीं नहीं, मरि गेलो त कह। से तऽ क्रियो से कथी नहीं। जनबो करते अपना सब पीबो त क्रिया सिरिया से कुछो होय? झूठो के कहावत है। अब ओना त तोहर इच्छा कर चाहे नहीं कर। एकटा बात कह। ओना कह लियो, चलबा त चल, नहीं त हम तू पिएबे? जते पियाई। ठीक है, तू पिएबे, हमरा घर में तू कहबे नहीं। हम कैला कहबो? हम मैनेज कर लेब। हम अपन घरे जायब, तू अपन घरे चल। जइबा। हमरा से बर्दाश्त नहीं होतो, चल। चल छौड़ा। की कहू दीदी, हमरा तऽ मन होइ छल भरि सावन बारि दै छी, नहि लै छी माउस माछ, लेकिन कथी करू, एक तऽ माउसो सस्ता छलै आ हमर बुढ़बा नहि लऽ जेबै तऽ घिना देतै। दिनमे खानो नहि खेलकै यऽ। आब कथी कहै छै कनिया, कते गोके हिसका नहि छूटैत रहै छै। कते दिन बुढ़बा जीत, खाइ दह। हाँ दीदी उहे सोच के तऽ हम किनलियै माउस, नहीं तऽ हम भरि साल नहि किनती। हम सोचने छलियै भरि साल बाहरे दै छी। हमहूँ लेलियै ये माछ हे, बड्ड की कहै छै सस्ता छलैए, लेकिन केना किलो खेलकै दीदी? पहिले दै छलै 400 के, बुझल कि नहि, 250 के देलकै। तब हम केहन माछे लऽ लेती, लेकिन माउसो सस्ते छलैए। हाँ, तखने भरि सावन बहुते गोरा नहि खाइ है, बुझल? हँ। हाँ। ताहि सब सस्ता कऽ दै है, नहि तऽ ओना तऽ खराब भऽ जेतै। जा, केना छै कनिया? ठीक छी। कतऽ गेल छलियै अहाँ सब? बाजार गेल छलियै। तऽ तरकारी के भाव केना छलैया? तरकारी के भाव में तऽ आगि लगल है कनिया। ए अये काकी, हमरा जेना कुछ माछ माछ जकाँ महकैया, अहूँ सबके महकैया? हे कनिया, तोरा महकै छै कथी? कोनो तू वैष्णव छै से तोरा महकै छै? है, महकते नहि, हमसब माछ माउस लेने छी। हम माछ लेने कनिया, माउस लेने। माउस। अये काकी, केहन पपिया होइ छी अहाँ दुनू आँय? साउन में लोक कहीं माछ माउस खेलकैया? हे, कोन को आत्मा नहि अथी भेल गा, केना लऽ लेली? देखी तऽ दुनू जमे लऽ लेने भाय। आइ है, एते जे सुधवा भऽ के बजै छ, घरवला दिन राति दारुए में डूबल रहै छ, माछे माउस खाइत रहै छ, भट्टी में तोड़ैत रहै छ, आ तब हमरा आरके कहै छ बेसी ज्ञान नहि बाँट। ये काकी, ज्ञान केना नहि बाँटू? हमर घरवला छोड़ि देना, हाँ, भरि साल नहि खैतै पितै। कथी? छोड़ि देने है? तऽ कोन घर में बौआइ छ कनिया? तोहर घर वाला वो सुधरि जेतै? उहुं। सुधरि गेल है, हमर क्रिया खैने है अरे घरवला। बाजार में देखलो जेना? बाजार में देखलियै ने, बाजार में भट्ठी में छलै एकर घर वाला अर्जुन ओहे सेहो। तऽ अर्जुन सेहो। भाई, अहाँ सब बूढ़ भेली, अहाँके कमजोर भेल, ओ दोसर कोइ होतै, हमर घरवला नहि होत। नहीं नहीं कन्या, तू हमरा ई कहता, सब दिन तू तऽ हमरा देखने छह। हाँ। आ कतौ देखबो तऽ तू चिन्हबा कि नहि चिन्हबा? चिन्ह लेबै, लेकिन साउन में जहाँ कहै छी पिए खाय वाला, ओ तऽ इम्पॉसिबल वाला बात है ना। नहीं नहीं, ओते गारंटी कै लेले छै? कतना दिन कहै छै नहि पिए ले मर्दबा के, आ पी के अबै है कि नहि? तऽ एहि बेर हमर क्रिया खै नहि काकी, नहि पीतै, दोसर कोइ होती ओ। कादुन मतार के क्रिया खेलकै तऽ मानबे ने केलकै, एकर क्रिया के मानी? ये काकी, ओते नहि बाजू। मतार के क्रिया नहीं मानल के तै सकी, हमर क्रिया जरूर मानते हमर घर वाला, बुझलियै? आ जाओ अहाँ सब माछ माछ खाओ ग, हमर मर्दबा घर ही होते, हम अहाँके भेंट करा देब कनी देर में। अच्छा अच्छा अच्छा, जा जा। हाँ, जा। हम सब अहिने पापी रह पापी के माछ माछ खाइ छी साउन में भाई। हे जा, ओते ज्ञान नहि बात। ये दीदी, आब तऽ हमरो मन पछताइए। हमहूँ सोचलियै से साउनमे बारि दै छियै, हम सब साल बारी छलियै, लेकिन बुढ़वा के कारण से लऽ लेली हम। है छोरा ने, ओकरो बात विश्वास करै छ? आब खेतै नहि तऽ लोक कथी करतै? सब गोरो सोने बारतै, बारै छै एहन सन सन बारह धऽ चल। तैयो ठीके कहलकै लवली कनिया। नुआ बाजू, हम घर से बहरा चलि एलियै। क्या अर्जुन, बोल बाप। अब आराम से बच रहे तो। ए, क्या हो गया, क्या हो गया साला मेरे को? अर्जुन किधर आ रे? तोरी के हम अपन देह सम्हारू कि एकर सम्हारू? ए भोकाई तो। अर्जुन। पछाड़िए महागिरी है। बोल बम। बोल हे, घुस गेलै बुझा। हे हे हे, हौ हौ, करची उर्ची है, जही जातर घुसा लेबा। नहीं। समस्या हो तो बाद में। तू हमरा पकड़बे नहीं करते अर्जुन। हम पकड़े छी, हम होशे में छी, चल। अर्जुन। रौबा हो। सर, हम तीनों चीज हमर नजर से कि कते करा है। रुका ना। हम्म? हमर तऽ आँखे चोनरा देलको। देख अर्जुन, तोरा जे चुनराबो के चुनरोगो, हमर घर वाली हमरा लागे हाजिर रहे, हम दोसर पर लाइन नहीं मारेगा। तोहर घर वाली नहीं हो? हम्म? दोसर के है। दोसरों के घर वाली के हम लाइन नहीं मारेगा। तोरी के अब नहीं मारेगा? हम्म। तो हम मारेगा, ई पकड़ेगा। दोसर जिंदगी जी ले। रुका। काच कुमार से जिंदगी जी, हम आते जी हम। एनी आउ ना भौजी। कैला? केना हा हाल खबर? केना से अहाँके कोन मतलब? आ मुँह केकरा से नुकाबै छी? कोई ना है ओनी। है, जाओ ना अपना काम से। हम अपना काम से कतऽ जाउ? काम से तऽ रुकली, हमर काम कोन अही काम ले। से रुकलियै? हे, अहाँ नहि हमरा बड़ पसंद छी। हे कोरिबा, मारबू एक ठुनका ना है, मुँहे फोड़ि देबू। नहीं दादी। सार बेटी एके सिलेंडर के छौरी। हाँ। हमरा कही एके ठुनका में उड़ा देबो। ए अर्जुन। हाँ। दुनिया में लड़की कमी है। ना। तब तू केला टेंशन ले छे? जे नहीं मानलक ना, ओकरा मनाबू नहीं पड़े। चल। कोरिबा भगवा करना। अरे ए सर, तू कथी के बोलबे? तोरा बाप के पीने छियाओ, मारेंगे साले, खींचते हम दांत तोड़ देंगे साले। समझ रखा है क्या मेरे को? ये बंदा दीवाना है अपना गांव के, समझ ले साले लोग टांग उखाड़ देंगे। कोन सर धोआ ना चिचियाई है, कोनो रह मर ढरो, हमरा कथी, हमर मर्दवा तऽ नहि पिए है। नहीं कुछ कहै छी तऽ मत माला बजैया हमरा हमरा तऽ ई रूप चला धमकी देबै ए घर चले। अब भोला हमारा दिल बाटे खोता लेखा, एमे बोले ले जान हमर तोता लेखा। अहाँ मर्दा तो पी गई थी। भोला बाबा के नचारी गाब रहा है। भोला बाबा के नचारी गबै छ तू पी कऽ? पी के कहाँ गवा है? बिना पीले में भोला बाबा आशीर्वाद दिया है। तोरा कथी कहने छलियो कि भरि साल दारू पर तू तकबो नहीं करबी? नहीं। पिया के कहलको तोरा? हम नहीं तका, आंख बंद किया, खटक लिया। कोनो विधि तो तू पी के अइले कि नहीं? तोरा कोई हथौड़ी लगा भंगठी करिया आय तोरा कथी कहने छलियो? भंगठी करै छ हमर सुधुआ सुगनी के। रहेला घरे घरे। आय सुधुआ के भंगठी करै छ। देखियौ न काकी कथी कहू, पी के चलि अइलैया। खुश रहू, बहुत खुश रहू। क्या हुआ? क्या हुआ? कोढ़ीबा विदेश से कमा काल छी से गोर छू छी सबके, आय पी के आयल छे। चुप। ओही बा काकी है, बड़े लोग है काकी प्रणाम। हाँ हाँ खुश रहू। कोढ़ीबा कते हम एकरा सब ला फेकलियै कि हमर घर वाला सामने नहीं पीते, आ तोहर मुंह से काबू में हौ नहीं। तो नहीं, नहीं। झूठ क्या बजले? हम नहीं पी के कनिया। ए मर गई काकी। हाँ। गोर लगे सब दिन खूब खुशी रहू आ सब दिन पी के आउ आ घर वाले के घमंड तोड़ दिउ कनी। हे हमर घमंड त टूट जाय, लेकिन अहाँ के टांग कहूँ नहीं टूट जाओ। निकलू त 1 2 3 निकलू हमरा। ए, निकल निकल। निकलबे करबै की? निकल जा। निकली है सुधुआ घर वाला हाय, सुधुआ। सुधुआ। हे समझा समझा। हाँ समझाबै छी देवी, जाओ ना। हाँ सम जाओ। टांग नहीं तो टूटेगा सीधा, हम बोल दिया है। बोल दियो। अरे, क्या? क्या है तोरा कते बेर कहने छलियौ क्रिया खेने छले हमर गाय घर वाली, तोहर क्रिया हम नहीं पीबै। आय आय। ए, चुप। हम चुप। हम केला नहीं खाओ, केला नहीं पियो। केला पीबही? हमरा मन में चले छल खाली कुटिया, खाली दारू के बोतल। हाँ। दिमाग में अत से अत, अत से अत हो जाए। तो पी लेलही। धन का अर्जुन माँ, धन का अर्जुन माँ, हमर भाई हमर सोना लगल गे भट्टी। अर्जुन बा ओकरे पर तू पी के अइले बा। नहीं एकटा बात चुका, तू तो माछ मास बारने छे। हाँ बारने छी। मन में माछ मास चले हो कि नहीं चले, सच बता भैया। पहले हाथ हाथ तू झूठे बज गए, कह मन में तोरा चले हो कि नहीं माछ? हमरा मन में नहीं चले। नहीं चले? नहीं चले। एगो बात होता है, अगर भोला बाबा बुझ गया हाँ। कि इस चूतिया के दिमाग में चल रहा था मांस हाँ, मांस, लेकिन हाँ। खाया नहीं, झूठों में व्रत रख लिया, या कर लिया वह कर लिया, सजाई मिलेगा मेरे को। सजाई मिलेगा। आ पी ले लिया तो भोला बाबा बड़ निक कहतो। बच्चा बा समझ के माफ करेगा। चुप कर पुता, तू हमरा एगो बात कह, आई से तू अकेले घर में रह, जते मन है तते पी है, हम जाइ छी अपना घरे, तोरा जने हम साउनो भरि नहीं बांटि सकै छी माछ मांस, तू की खा के अयबे? से की मारै छे? दुइये दिन जे कबे खाय पड़तो ना त अपने अकल ठिकाना। ए, रूपचंद के टेंशन नहीं है, एक सेकेंड मासू लाएंगे, हाँ। एगो खमा लाएंगे, हाँ। और दिन रात पियेंगे हम, अर्जुन आए घर में सुतेंगे। तू अर्जुन के तो नाम नहीं छन, अर्जुन के बाप के बियाह नहीं करबली त फेर कथी ला तू देख। जाओ जिधर जाना जाओ, हम सावन दावन नहीं मानते, हम तो पीने वाला है पियेंगे। इधर आए। बोले सब बाहर सुहार लै छियै आ तब माउस में घुरबै, बाजार जाके चक्कर में बाहरबो नहीं केलियै, अंगना बर्तन तऽ बुझि लेने छियै। एगो के जे सावन में माउस खाइके शौक लागल है ने, आ बना लै छियै आ कहबै बाबू आइ भात नहीं खैथिन, माउसे खैथिन खाली, पूरा कढ़ा उगारि देबै ओकरे लागे। कनिया कथी भेलै? कहली जे माउस से बनेने छलह ने? नहीं बनेने छियै अभी तार, लेबे केने छी, धोइ नहीं छियै, कते उपकाइ लागल है एकरा। ओना नहीं बनल ने, कहलियै जे कनी रूपचनमा के दऽ आब। रूपचनमा के दऽ आबियै? ई कथी बजै बाबू ये? हाँ हाँ नहीं खायब हम, भरि भरि साउन माछ माउस नहीं खायब। सपना तपना तनी हम देखै छियै, ई साउन में माउस नहीं खैतै। हाँ उहे बात कहै छै, सुन ना सब आदमी हमरा बात कहि रहल ये। बूढ़ भऽ कऽ भरि सालमे तू माछ माउस एना घिरेने छह, लोक भक्ति भाव करते ओहिमे लागल छह, ताहि दुआरे दाब ह। ओ तऽ धिया पुता छै, नहि बुझऽवला छै, अपन ओ खा लेतै। आ भरि साल माछ माउस जे छै सब बंद कर, घरमे नहि अबक चाही। होते बाबू, इहे जा गाड़ी बोल देने रहते त हम ढोआ फंसेती माउस में, तरकारी तीमन त ल एती। अरे फलसी गेली तऽ की भऽ गेलै, जा ने दऽ आब। हम तऽ पाप कऽ रहल छलियै, आब कते हम पाप मरऽ कालमे हम पाप बकू। ठीके है, ई बुझ गेलै बात नहि, उहे बड़का बात, हम दऽ एबै। जा तेहन सन मन हेतै तऽ हमहूँ कंठी लैए लेबै, जा लऽ लोक ना बाबू कंठी, सहिए रहते, एक घर में एक आदमी वैष्णव रहते तो ओहो बढ़िए रहते।